राज्य में धीरे धीरे असंतोष फैलऽ लागल। प्रजा के चेहरा पर डर आ क्रोध साफ साफ दिखाए लागल। किसान अपन सूखल खेत देखाइत रहल, सूखल जमीन, बर्बाद फसल आ खाली हाथ। महल में ऐश्वर्य आ बाहर भूख। मंत्री लोकाइन बीच गुप्त चर्चा होबऽ लागल। मंत्री लोकाइन धीमी आवाज में बात करैत छल। सेना में सेहो विद्रोहक आगि सुलगऽ लागल। जे सैनिक पहिने राजा खातिर जान देबऽ लेल तैयार छल, ओहे सैनिक आब अपन लोकक दुख देख कऽ असमंजस में पड़ऽ लागल। विद्रोहक योजना बनल। गुप्त बैठक में फैसला भेल, अन्याय के खिलाफ आब चुप रहनाइ पाप हैत। राजमहल पर विद्रोही लोकक हमला भेल। अंधार राति में मशालक रोशनी संग लोक आगू बढ़ल। महल के भारी द्वार जोरदार धक्का से टूट गेल। ओही संग इतिहासक दिशा बदल लागल। राजा वीरधर घबराए गेला। जे चेहरा पर कहियो घमंड छल, ओहे चेहरा पर आब डर साफ दिखाई द रहल छल। राजा भागऽ लागल। राजा सिंहासन कक्ष में अकेला पहुंचल। खाली दरबार, खसल मुकुटा, गहीर सन्नाटा, सब किछु ओकर हारक गवाही द रहल छल। ओही क्षण राजा के साधु के कहल शब्द याद आबऽ लागल। राजा पछतावा में घुटना पर गिर पड़ल। पहिल बेर ओकरा अपन कर्मक भार महसूस भेल। अकेलापन आ पश्चाताप बीच राजा वीरधर के मृत्यु भेल। धीरे धीरे ओकर सांस थमि गेल। राजा के आत्मा शरीर से बाहर निकलि गेल। शरीर पाछू छूटि गेल, मुदा कर्मक बोझ आत्मा संग रहल। आत्मा बेचैन भऽ कऽ भटकऽ लागल। ने ओकरा शांति मिलल, ने दिशा। ओ खालीपन में द्रुलैत रहल। आत्मा के कतौ शांति नहि भेटल। कर्मक छाया ओकरा चैन से टीका नहि देलक। तखन अंधियार में से धीरे धीरे एकटा नया प्रकाश उभरल। ओ अंधकार चीरैत एक उज्जर राह दिखाए लागल। पुनर्जन्म दिश आत्मा खिंचाए लागल। ओ प्रकाश ओकरा एकटा नया जीवन दिश खींच कर लागेल। नदी के किनारे एक गरीब मछुआरक झोपड़ी छल। लहरक आवाज बीच ओ साधारण झोपड़ी में चुपचाप ठाढ़ छल। झोपड़ी भीतर प्रसव पीड़ाक दृश्य छल। तखन नवजात शिशुक जन्म भेल। एक नई किलकारी संग नया जीवन शुरू भेल। बच्चा के आंखि में अजीब बेचैनी छल। एतेक छोट उम्र में सेहो ओकर आंखि में गहराई या अस्थिरता दिखाए रहल छल। माँ बाबू खुशी से बच्चा के देखैत रहल। ओ लोकनि नहि बुझैत छल जे एहि मासूम के चेहरा के पाछा एक लंबा कहानी छुपल छै। समय तेज गति से आगू बढ़े लागल। दिन, महीना आ साल चुपचाप गुजरैत रहल। बच्चा नदी किनारा अकेला बैसल छल। ओ पानी में ताकैत रहल छल, जेना कि किछु याद करबाक कोशिश कहि रहल होई। ओकर चेहरा पर उम्र सँ बैस कऽ गुस्सा छल। बच्चा दोसर बच्चा सँ अलग रहल। ओ खेल में नहीं, बल्कि अपना ही विचार में डूबल रहल। मछुआरा पिता चिंता भरी नजर से अपन बेटा के देखैत रहल। ओकरा बेटाक चुप्पी डराए रहल छल। बच्चा छोट छोट बात पर गुस्सा करैत छल। बिना कारण ओकर गुस्सा अचानक भड़क उठैत छल। माँ प्यार से बच्चा के बुझावक कोशिश करैत छल। ओ ओकरा थामैत शांत करबाक प्रयास करैत छल। बच्चा के आंखि में अजीब सपना झलकैत छल। नींद में सेहो ओकर आंखि किछु और दुनिया देखैत छल। सपना में राजमहलक झलक दिखाए लागल। सोना चांदी से सजल दरबार ओकर सपना में उभरि आबैत छल। बच्चा डर क नींद से जागि गेल। शरीर पसीना से भिजल आ तेज सांस ओकर डर बयान करैत छल। माँ बच्चा के छाती से लगाए लेल। ओकर स्पर्श किछु देर ले ओकरा सुकून देलक। समय बीतल। बच्चा जवान भेल। बचपन पिछू छूटि गेल, मुदा बेचैनी संगे रहल। युवक भीतर गुस्सा अभैयो जीवित छल। बरसों बादो ओहे आग ओकर भीतर सुलगैत रहल। ओ लोकक दुख सँ प्रभावित नहि होइत छल। दर्द ओकरा सामने छल, मुदा ओकर दिल धरि नहि पहुँचैत छल। एही बीच नदी किनारा एक गरीब साधु दिखाई देला। शांत आँखि वाला ओ साधु जना कि किछु भिझैला कहानीक उत्तर लऽ कऽ आयल होई। वीडियो नीक लागल तऽ मिथिली टून के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, बेल आइकन दबेनाइ नहि भुलाउ। जय मिथिला।